घर परिवारके अवस्थाके विषयमे नहि पुछलियै रहए। एकटा ओहो अपनेके जे घर परिवारमे के सब छथिन, केना छथिन? घर परिवारमे हमरा जे छै से 3 गो बच्चा है, 2टा लड़का 1टा लड़की। बड़का लड़का है से दिल्लीमे सी ए कऽ रहल छै। अच्छा, ओहो। जी जी। आ तकर बाद एकटा बेटी, हालाँकि 4th year mid कैंपसमे पढ़ि रहल, बी बी एस मे पढ़ि रहल, लेकिन शादी कऽ देली हुनका। ठीक छै। हँ, आ एकटा छोट बेटा अइ तऽ ओहो जे है से 12मे पढ़ि रहल अइ। अच्छा, अपने टीचिंग लाइनमे छियै? टीचिंग के जमाना में छोड़ देली ने, यही लाइन में। एहि लाइनमे छी जे मने 24 घंटा एहि लाइनमे। हाँ, ई जे है से ई कलाकारी जे है ने से हमर मास्टर साहब के खा गेल। अच्छा, कनिक आओर एहिमे एक रत्ती जोड़ि दी जे घर परिवारके कतेक सहयोग भेटल एहि? बहुत बहुत। चूँकि एहिमे अभावके समय बेसी रहलै, ओना अपने तऽ कमाउ बहुत लम्बेसँ कलाकारमे कमाइते रहलियै। जी। हाँ, लेकिन नहि